सब कुर्सी लगा के बैठल हवे बड़ा सब कुछ ला जान के ना जकरा घर में मरल रहता। हम गेलिए तऽ हमर बेटी नहि ढुके दैत रहै, पुलिस के गाड़ी बोला लेने। ओ बाबू हो, 3 बजे, 3 बजे में फोन कैलक हमरा बेटी के मारि के। 3 बजे में फोन, 10 बजे मरते तऽ नहि कहते। 7 बजे अपना दीदी जोर बात केलकै, 7:30 बजे तक ला। ओ बाबू, ओ बाबू। नमस्कार, अखन हम धनुषा जिला प्रहरी कार्यालय लगमे उपस्थित छी। अपने सबके जानकारी हेबे टा करत जे ओ जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित जे आइ भोरमे एकटा जानकारी पड़लैए जे महिला एकटा मृत अवस्थामे जे छै से फेला पड़लैए। ओ अहाँके जे विवाह भेला हुनका 7 साल भऽ चुकल छलै। जे जे मृत्यु जे जिनकर भऽ गेलै ने, ओ शोभा मण्डल छलनि हेँ, हुनकर सासु छलनि हेँ वार्ड नंबर 4मे। आ एहिठाम जे आइ हुनका सबके महिला पक्षके दाबी छनि जे तिलकके कारणसँ जे छै से हमरा बेटीके मारि देल गेल अछि, ओहिके लऽ कऽ जे जिला प्रहरी कार्यालय लगमे उपस्थित छथिन ईसब, जखन हुनकर 4 सालके बेटी छै। बारम्बार एहन हत्यावला जे छै से अहाँके चाहे आत्महत्याके केस सब अबै छै। हमसब ई चीजमे विशेष कऽ कऽ नहि अहाँके सुसाइड केस नहि विशेष न्यूज बनेलहुँ, किएक तऽ एहिसँ जे छै गलत एकटा इम्पैक्ट पड़ै छै। लेकिन तत्पश्चात जैसन शंका उपशंका उगि जाइ छै, तऽ ओहिठाम हमसब सत्य तथ्य लाबऽके प्रयास केली कि वास्तवमे अगर पीड़ित हेतै तऽ हुनकर बात आबऽके चाही। सबसँ मुख्य दोषी की होइ छै? गार्जियन ओतबे दोषी होइ छै जाहिठाम तिलक लेबऽवला से बेसी गुनेगार होइ छै कि तिलक देल जाइ छै, मनोबल बढ़ाओल जाइ छै। अगर वास्तवमे शोभा मण्डलके अगर हत्या कयल गेल छै, अगर तिलकेके लऽ कऽ अगर हत्या कयल गेल छै कि हत्या छै, ई एखन प्रश्न नहि भेल छै। लेकिन अगर तिलकके लऽ कऽ जखन बात उठै छै, तऽ एहन एहन बारम्बार मध्य प्रदेशमे बात अबै छै। विभिन्न ठाममे एखन जे छै से ई घटना सब अबै छै। बेटीके जला कऽ मारि दै छै, कतहु बिख खुआ देल जाइ छै। लेकिन एहिपर जे छै से दोषी तऽ हुनका नैहरो पक्षके दोष देबनि। यदि 7 साल हुनका सबके जानकारी भेल हेतनि कि हमरा बेटीके संगे ई हिंसा भऽ रहल है, हमरा बेटीके यातना दऽ रहल है, लेकिन एहिपर एहिसँ पहिले केना नहि पहल कयल गेलै? अखन आबि कऽ जखन ओ जे ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै, तब हुनका माय बाबूके नजर खुललनि जे हमरा बेटीके संगे जे छै से गलत भेलै। आ अखन जिला प्रहरी लगमे आबि कऽ जे छै से ई सब मरलाके बादमे ओ न्यायके लेल आयल छथिन। अगर ई यदि हुनका जिंदेमे अगर दुनूके दू ठाम कऽ देल जैतै, तऽ हमरा बुझाइए कि ई अवस्था आइ नहि एतै। कतहु ने कतहु जाकऽ 4 सालके बच्चाके संगे शोभा खुशी रहितै आ नहि अगर हुनकर पापा मम्मी रहितथिन, आखिर ओ अपन जीवन अपन काटि लेतै। लेकिन आइ एहन अवस्थामे जखन जे ओ दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै, तखन अखन जाकऽ जे छै से एहिठाम आबि कऽ हुनकर गार्जियन सब अखन धरना देने छथिन। हुनका सबके मांग छनि की छनि, की हुनका सबके कहब छनि, की कथन छनि से हुनका सबके जे मृतक शोभा मण्डलके माँ पापा सब छथिन, हुनकर गाँवले सब छथिन, हुनका सब हमसब बुझऽके प्रयास करब। एहन एहन घटना एखन दिनू दिन बढ़ि रहल अछि, लेकिन एहिपर आदमीके सतर्कता होनाइ जरूरी। की कहब अछि एहिमे, की अनुसंधान छै प्रहरीके तरफसँ, हुनकर की कहब से दुनू पक्षके बात हमसब समटऽके प्रयास करब। बच्चा के हमर पापा मारल के रहे। ई बच्चा के चार पाँच गो छीन लेलै। क्या करल देखिए शोभा केना छै। हमारा बेटी के आके पुलिस बाबू ढुकने देत रहल, आके ई सब कुर्सी पर केना रह। कथी नाम छै अहाँके? हमर नाम रेणु। के छलै अहाँके? हमर बेटी रहलै है। जेठकी बेटी रहलै। अथी कऽ के ई कथी कहै? कते साल पहिने बियाह छलियै करेने ई बेटी? 7 बरस। एकरा दोसरो बियाह रहलक ने, ई झाँपि तोप के बियाह केलक हमरा बेटी के। बुझलियै? पहिलका बियाह कतऽ छलै भेल? एकरा कपिलेश्वर रहलै। की भेलु पहिल की कनिया? आब किया नहि गेलै, ओकरो मारि देने की कथी, हमरा ओ नहि मालूम हवे। तऽ करऽ दिनमे अपना बेटी के विवाह केली तऽ नहि? ई पोरका 2 साल होय मात्रे से हमरा जानकारी हमरा बेटी के। आ जहिया से बियाह भेल, तहिया से सामान मांगते के मांगते हब सब हब। कथी सब देने छै? तिलको देने छलै? हाँ, तिलक 3.5 लाख रुपया, अथी 3.5 भर सोना आ चानी 30 भर हब। आ बीच में डिमांड करै छलै? बाइक में हमर सुन ना, वो उ बात तऽ भए गेल। तकर बाद में हमरा कथी कहलक, फेर हमरा बेटी के छोड़ि देलक एक साल के बाद। फेर आयल हमर बेटी आइया तऽ हमरा बाइक दू। तऽ बाइक के चक्कर में फेर हम 2 लाख रुपया हमर ये जात लगेने है, आम के डोबा हमर जात लग गेल। एकरा कह के ओकरा हाँ खाता में लगवा देली 2 लाख रुपया बाइक के साथी। अब वो बात भेलै। अब हमरा बेटी के बियाह भेल, छोटकी के बियाह। अब फ्रिज लागी सीधा पूरे गांव के लोग के जमा कर देलक, तैयो हम फ्रिज ओकरो लाखिन नहि, हम अपना ओकरो लाखिन। तऽ फ्रिज आयल ना ला, सीधा धूम मचेने। फ्रिजो आ एलनो देली फेरो। आ तब तकर बाद तब तकर बाद से कथी केलक हमरा बेटीके से ई सब गोरा मिलके एगो काण्ड रहल भेल, ओहि काण्ड रह भेल। कोन ठाम? अहिया कैंपस चौकमे एकटा आरो लड़कीके मारि देने रहे। हमरा बेटीके बार बार एने दहेज, एकर पापा रहल विदेश, एकर पापा विदेश रहे, तऽ ई ढवा देली ने 2 लाख रुपया, 3 भर अथी 380 वाला गाड़ी चाही हमरा, 1 भर सोना चाही हमरा। अथी घरवाला के फोन कऽ के कहलक ओतऽ विदेशमे कहलकै, तैयो हमर हमर घरवाला तैयो नहि कुछो बदलै। ओकर ससुरो फोन केलकै, सासो फोन कऽ के सब गोरा। तकर बाद हमर बेटीके छोड़ि देलक फेर। अहाँके केना मरलै बेटीके? केना जानकारी पड़लै जे मृत छै? बौआके अभी अभी एना भेलियै राति अथी काल्हि दिनमे हम 8 बजे 8:30 बजे बात केने रहली बेटीके। हमर बेटी अस्पतालमे, हमरा दीदीके साँप काटि लेलखिन ने, तऽ हम ओहि रहलै अस्पतालमे करजना हॉस्पिटलमे। तऽ ओहे कहलकै, मायके केना छै, मौसी सब केना होतौ? कहलकै, हम कहलियै बड़ बढ़िआँ। बड़खन तक ले बतियल, अथी तोरो घरमे साँप रहलो से नहि बोलू, बढ़िआँ से रही। हम कहलियै बतियाइते रहलै, तऽ हम कहलियै बौआ सब कहाँ? तऽ वाह नीचा सब गोरा ठीक हो? तऽ हाँ ठीक है। माय गे बोलू राखीमे बोलू हम अयबौ से हमरा दवाइ मंगाय। ओकरा बच्चा भेला, ओकरा 4 बरसके बच्चा भेल, 4 बरस भए गेल आ न होइत रहलै, नहि दवाइ गोटी किछु नहि। गे माय एगो दवाइ बोलू किया नहि बोलू से गरीब दुखियामे कऽ देलै, नहि दवाइ बोलू कऽ दियै, नहि किछु। हम अपना भतीजी लए। कए बजे अहाँके संगे बात केने छी उ? ओकरा हम रातिमे? बेटी रातिमे हमर बहिन दी फेर 7 बजे 7:30 बजे हमर बहिन दी का है ओकरे जोरे बात केलकी, ओकरो जोरे 7:30 बजे। तेहन किछो नहि झगड़ा तन वाला नहि, नीके मूडमे बात है। एकदम निम्ने बोली से हमर बेटी बतियलै ओकरो जोरे न कहते से माय हमर माय के कुछो कह दिए, कह दिए बोलो मरते तऽ कहते हमर बेटी कहते नहीं से हमर माय माम बतिया लै छै बाबू कुमार। जे मरि गेल छै ओ के हाथ अहाँके? हमर जैधी है। केहन स्वभावके छलखिन? की भेल छलै, की छलै बात? बढ़िया रहली कि ओकर घर वाला घर न रहली पकड़ायल कि हम सारा सबके था न रहली कि दूती कह के आ एगो अगाड़ी एगो घरवाली के मार पीट के धऽ देले कि कथी कऽ देले। हम सब धोखा से ओकरा घर में बेटी के शादी कर देलियै, तऽ 1.5 साल हम अपने दूरा पर रखलियै। आब 1.5 साल में फेर पोल्हा के ले गेलियै, बुझलियै, ठक फुसला के बुझू ने ले गेलै आ चाँप चढ़ा देलकै, चाँपे चढ़ा देलकै एक लेखा से ने। की नाम छै अहाँके? हम ओकर भाभी छियै। हमर नाम है चंद्रकला। जे मृतक छलै से अहाँके के ननैद? ननद। केथी देखलियै, केना केना मरि गेलै? आब केना मरलै कही फांसी लागल है, हमरा हिसाब से फांसी नहीं लागल। कहलकै पंखा में झुंडल है, तऽ पंखा में कोनो स्केच नहीं छलै लागल। ओकर घरवाला कहलकै से पंखा नहीं बोलू, पंखा के अथी नहीं है ब्लेड, ब्लेड में अगर 65 किलो के 65-70 किलो के आदमी में झुंडतै तऽ ओकर कथी टूटती कि टूटती ब्लेड? ओकर घरवाला कहे पंखा रुकल छलै, ओकर दियादनी कहै है से बोलू पंखा चलै छलै, अगर पंखा चलती है तऽ घूमती तऽ चोट पटक लगती कि नहीं लगते? आ फांसी जे लगै है तऽ 2 गो चेन्हा नहीं रहै, एगो चेन्हा रहै, जीव ऐठल रहे, झाड़ा टॉयलेट रही भेल, पेशाब भेल। तऽ अहाँ सबके की बुझा रहल है जे? हमरा सबके विचार से मर्डर केस है। मतलब मर्डर कऽ राखि देने मर्डर छै? केस। एहिसँ पहिने झगड़ा उगड़ा होइ छलै हुनका आ सबके? देखियौ ई ई ई बा- ई ई कांड हवे अहाँके 10 बजे तिर भेल आ ई हमरा सबके 3 बजे ने खबर कयने हवे। पूरे नहास छल, पूरे टाइट भऽ गेल छल, पूरे एकदम पियर एकदम टाइट छल भऽ गेल आ ई खबर नहि छल। हमर एगो आदमी फोनो छल कहिने। कोन अवस्थामे देखलियै अहाँ सब गेलियै लाश के? हम सब गेलियै तऽ सीधे सुतल छलै चिते। नहि, हम गेलियै तऽ ऊपर छलू सुता देने। हाँ, ऊपर छलू एना के सुतल, हाथ एना छलू। हाँ। से की नाम छै? कथी भेलै अहाँ सबके? कथी ला प्रहरी संगे भेलै? प्रहरी ला न्याय मांग आयल छी। हमर ननद के मारि देलकै। हम सब अयलियै तऽ एबा बैठल छलियै, न्याय मांग छी। एगो दरोगा है कि है आकऽ आ एबा सब कहलकै हमरा हिनके बिलगबियौ। हम सुन कहलियै कनिका ओहिए जाकऽ कहियौ तऽ उल्टे झगड़ा उखाड़ि देलकै। आब गेलियै, हम सुन कहलियै दर्ता करू, दर्ता करू, पोस्टमार्टम करू, दर्ता करू, दर्ता नहि अथी पोस्टमार्टम नहि होइ दै है, तऽ ओहिके लागी उल्टे उन मनिए से ओ झड़प शुरू कऽ देलकै आ लेडीज सब पर हाथ उठलकै। कई गो लेडीज के मारलकै। मृतक के आमा के तनी हाथ उठलकै, हम घिचलियै। हमर अथी दोषी तक चल घेर दबा देने। बच्चा के एकटा बच्चा के एक फाइट मारने है, बच्चा के मुड़ी फूटि गेल, फुला देने, थुथना सब फोड़ि देने। देखो हमर देह के हाथ में निशान है, मारलक ये सब। अहाँके? हमर नाम विजय मंडल। घर कहाँ है? घर रतौली। के हेबै अहाँ लड़कीके? हम मामा हो। कथी ला अहाँ सब जिला प्रहरी कार्यालयमे एखन आयल जिला छी? प्रशासन में के लेल अयली है। अयली हम पहले हमरा मालूम चलक कि अहाँके भगिनी मरि गेल। पुलिस प्रशासन कहलक, गयली तऽ प्रशासन पुछली, सर से अहाँ अयली है से हमर भगिनी कहाँ है? तऽ बोलू लटकल, कहै छै फाँसी लागि गेलै। हम कहलियै हमरा देखा दू। तऽ नहि जाय दे। कहलियै नहि जाय दे तऽ अहीँ कहू, हम सुनि लेबै छी। तऽ बोलू से हम अयली तऽ देखै छियै नहि फाँसी लागल छै, नीचा सुतल। तऽ हम कहलियै कि एहिमे की बात भेलै? तऽ बोलू हमरा आगूमे नहि होबे ढूँढियाइ। तब ओहिसँ गेली से सब रिपोर्टर सब गेली, चेक चाक कलकै तऽ ओकरा गर्दनमे कहूँ नहि फाँसीके चेन कथू नहि, ई मारि देने है। से बात कहिके अन्तिममे अथी भेलै। तऽ एने अयली हमसब वकीलसँ सब अथी लिखबेली दर्ता करैके लेल। दर्ता करैके लेल एहिमे जमा कैलियै, गेलियै दर्ताके लेल कहै तऽ कहलकै रुकू कनि देर, कनि देर रुकल छी। तब अइयन के की के सब प्रशासन कहै तो सब भाग बहरा। तऽ जो सर केला भगबै छी अहाँ से ने हमरा सबके एकरा सब भुखले छियै, कमसँ कम दर्ता कऽ देल जाउ ने, हमसब चलि जायब। आँय तऽ की कहै छै नहि जो भागे से। तऽ ईसब कहलकै नहि अहाँ अकेला नहि करै छी। तऽ एहि लए कऽ की कहलकै पुलिसवला सब अथी कहलकै, एकरा पर लाठी चार्ज केलकै तऽ महिलाके मारलकै, मोबाइल छीन लेलकै। कोइ सोर्स कोनो अथी नहि। एहिसँ पहिने अहाँके भगिनी कहियो फोन कऽ कऽ चाहे एहिसँ पहिने बुझायल जे पीड़ित छै तऽ अहाँ सब नहि अथी कथी कहलियै। हम कहलियै आब जमाइ हम कथी करी, जहिना मङ्गैत हुआ देने चलि गेलै। अन्तिममे ई की अहाँ कहलकै जनै छियै ने जे तिलक देनाइ सबसँ बड़का गुनेगार सही बात है। गुनेगार है। एकटा हमरा हाथमे कथी डर होइ छै, धिया पुताके कहूँ किछु कऽ देतै तऽ रहैत चलि गेलै। अन्तिममे मङ्गैत मङ्गैतमे जमीन माँगलकै। आब जे चीज नहि रहतै तऽ कहाँ से देतै? एहिसँ पहिले 4 दिन 5 दिन पहिले वहाँ गेल रहलै ससुराल, ओहन से अलैए तऽ की कहै छै सोना चानी सब धऽ ले ओ लऽ कऽ अलैए, सोना चानी लऽ कऽ अलैए आ अयलाके बादमे 2 दिनके बादमे ई मारि देलकै। सबके बीचमे धनुषा जिलाके एसपी छथि नरहरि रेग्मीजी, प्रहरी उपरीक्षक। अहिले जुन वडा नम्बर 4 मा जुन शोभा मण्डलले चाहिँ मृत अवस्थामा फेला परेको छ, यहाँको अनुसन्धानले गर्दा के खुलेको छ अहिलेसम्म? अब यस्तो छ, हिजो अराउन्ड 10:30 बजेको घटना रहेछ। उहाँहरूको परिवारमा बुवा आमा हुनुहुन्छ, उहाँको श्रीमान हुनुहुन्छ, त्यस पछाडि 4 वर्षको बच्ची पनि छ। श्रीमान चाहिँ स्कुलमा टिचिङ गर्ने, पेपर जाँच्दै रहेको, खाना एकछिनपछि खान्छु भन्ने कुरा भएको रहेछ। यत्तिकैमा चाहिँ उहाँको भनाइअनुसार अहिले इनिसियली बुझ्दाखेरि छोरीलाई सुताउन भनेर जानुभयो, छोरीलाई सुताउनु भयो अनि उहाँको श्रीमान चाहिँ पेपर जाँच्दै थिए भन्नुहुन्छ उहाँको भनाइअनुसार। र अचानक छोरी रुन्छ 10:30 बजेको टाइममा। छोरी रुए पछाडि सबै परिवारको सदस्य बुवा आमा र उहाँको श्रीमान चाहिँ त्यहाँ जानुहुन्छ र त्यहाँ चाहिँ के हुन्छ भन्दा त्यो छ्यालबाट हेर्दाखेरि झुन्डिएको अवस्थामा भन्ने कुरा बुझिन्छ। अनि चुकुल लगाएको छ, चुकुल लगाएपछि खोल्न प्रयास गर्दा खोल्दैन अनि पछि बच्चीले नै त्यो टुल राखेर चुकुल खोलेर अनि उहाँहरूले चाहिँ हतार हतार त्यो पासो जुन झुन्डिएको त्यो छ त्यो खोलेर चाहिँ उहाँलाई बेडमा सुताउनुहुन्छ र त्यस पछाडि अनि आत्तिनुहुन्छ कोही आफन्तहरू उहाँको भिनाजु, मृतकको श्रीमानको भिनाजुलाई बोलाएपछि अनि प्रहरीलाई खबर हुन्छ अनि प्रहरी पुग्छ। अब अहिले अनुसन्धानकै क्रममा छ। अब यो आत्महत्या अथवा हत्या जुन किसिमको र्युमर यो बाहिर जसरी आइरहेको छ यसमा हामी गहिराइमा गएर अनुसन्धान गर्छौँ। उहाँको आत्महत्या गर्नुको उद्देश्य, त्यसको पछाडि के कारण छ, यदि आत्महत्या रहेछ भने त्यो पनि केलाउँछौँ भोलि। जुन हिसाबले अहिले चाहिँ त्यो मृतक को आमा आप्पा उहाँको गाउँलेहरू आफन्तहरू भनिरहेछन् प्रहरीहरू हामीहरूसँग नै चाहिँ दुर्व्यवहार गर्यो, मोबाइल खोज्नुभयो, हातपात गर्नुभयो, अनि के भएको छ? होइन, अब राम्रै हिसाबले उहाँहरूले अब जाहेरी लिएर आउनुभयो। जाहेरी चाहिँ के छ भन्दा ज्यान सम्बन्धी कसुरमा मृतकको श्रीमान र सासू ससुरा तिनैजनालाई चाहिँ उहाँले किटानी गरेर लिएर आउनु भएको छ। घटनाको प्रकृति हेर्दाखेरि आत्महत्या देखिन्छ। यही विषयमा हामी उहाँ पीडितसँग सम्पर्क छलफलमै थियौँ अनि एकाएक एक दुईजना गर्दै भित्र छिरेर एकैचोटि यहाँ प्रहरी कार्यालयको कन्ट्रोलमा आएर तोडफोड गर्ने, प्रहरीमाथि जाइ लाग्ने, त्यो भए पछाडि उहाँलाई प्रहरी कार्यालयबाट बाहिर निकालिदिएको त्यो अनावश्यक भिडलाई र पीडितको रियल पीडितको आफन्तहरू, पीडितको मान्छेहरूसँग हामीले चाहिँ घटनाको विषयमा बुझ्ने क्रम नै जारी छ। पोस्टमार्टम अहिले चाहिँ भएको छैन? छैन, पोस्टमार्टम हुन्छ, पोस्टमार्टमको रिपोर्ट आउँछ। मेजर कुरा त त्यही नै हो, त्यहाँबाट चाहिँ के हो भन्ने कुराहरू पत्ता लागि नै हाल्छ। तहिना हमसब एहिठाम पीड़ित पक्षसँ बातचीत सेहो केलहुँ। शोभा मण्डल छै, हुनका मम्मी सबसँ, हुनका गाउँले सबसँगे। आ एहिठाम हमसब जे छै से प्रहरीके बात सेहो राखयके प्रयास केलहुँ, जेनाकि स्त्रीके कहनाम अनुसार जे मुद्दाके मतलब हमसब अनुसन्धान नीकसँ कऽ रहल छी। लेकिन तत्पश्चात फेर हम ई चीज कहऽ चाहब, एहन एहन घटनाके पाछाँ कतहु ने कतहु जाकऽ गार्जियन ओतबे दोषी होइ छै। जब जाहि ठाम जब बुझै छी कि अघिसँ एहन चीज छै तऽ किया नहि ओहि अलग करऽके प्रयास करै छी? जब अहाँ तिलकेके बात अखन आयल छै, तिलक अहाँ दै छी, मनोबल बढ़बै छलै, तकर बादे तऽ अहाँके एते बड़का घटना घटै। ताहि दुआरे समयमे सतर्क होनाइ जरूरी छै। आ एहि चीजके जे छै से अनुसन्धान होइ। अगर वास्तवमे शोभा मण्डलके अगर दोषी हस्बैंड छनि, श्रीमान छनि, अगर हुनका सासुर पक्षके लोक छै, तऽ ओसब जे छै से हुनका सबके कड़ासँ कड़ा सजाय होबऽके चाही। आ की छै से एहिमे गहराइ रूपसँ जे छै से अनुसन्धान होइ। हुनकर जे छै मृतक जे शोभा मण्डलके मम्मी सब, हुनका सबके न्याय भेटै। आ लेकिन एहिमे यदि एकटा इहो चीज देखऽमे आबि रहल छै कि जे कारण अगर सुसाइड वास्तवमे अगर अपनोसँ कऽ लेने रहै छै तऽ कारण की छै, ओ चीज जे छै से देखै छी बहुत विभिन्न ठाममे जे ओ मुद्दा नहि अबै छै। सुसाइड कऽ मतलब हत्या कऽ देल गेल छै तेहन बात नहि होइ छै। पहिले की करऽके छै, कोन मुद्दा लऽ कऽ जायके छै, की हमरा ओहिठाम जे छै से वास्तवमे सही हेतै, ओहिपर पहिले ध्यान देबाक चाही। आब की छै अनुसन्धानके बाद जे छै से आब भएटा रहल छै। हमसब ओहिके लऽ कऽ जानकारी करेबे टा करब। अखन विदा।